कैविटी से बचाव जे छै से कयल जा सकै छै जैसे सुबह आओर शाम। सुबहमे तऽ लोक जनरली ब्रश करै छथिन, लेकिन शाममे जे छै से रातिमे जे छै से जखन खाना खाइ छथिन तखन ब्रश नहि करै छथिन। अगर ब्रश नहियो करै छथिन तऽ कमसँ कम माउथवॉश जे छै से यूज करबाक चाही। तऽ अहाँके जे डेंटिस्ट रिकमेंड करै छथि जे छै से नहीं ये पेस्ट करना चाहिए, इससे आपका टूथ जो है सो कैरीज जे डेवलप नहीं होगा या कैरीज होने से बचाएगा, प्रिवेंट जे छै से करतै, तऽ ओहि चीजसँ जे छै बचि सकै छी। जादा मीठा नहि खेथिन जादा। हमेशा जे छै से मतलब खाइते छी तऽ आब जे छै 10 मिनट 5 मिनट पर जे छै खाइए रहल छी, तऽ ओहि चीज सबसँ जे बचि सकै छी। पेस्ट, माउथवॉश आओर एक ब्रश कम से कम 45 दिन। 45 दिन से ज़्यादा ओहि ब्रशके यूज नहि करबाक चाही। 45 दिन के बाद ओ ब्रशके जे छै से हटा देबाक चाही आओर दोसर ब्रश जे छै यूज करबाक चाही। तकर बाद जे छै ब्रश जे छै से सिल्की हेबाक चाही। सिल्की मीन्स सॉफ्ट। सॉफ्ट ब्रशके यूज करबाक चाही। ई सब ओकर बचावके जे छै से उपाय छै, पेस्ट छै आओर सुबह शाम जे छै से ब्रश केनाइ जे छै से ओ जे छै से जरूरी छै। ओहिसँ अहाँके कैरीज डेवलप नहि हैत।